छोड़ियो लग फोन केने रहियै छोड़ियो के तो दीदी माय गे माय के बात नहीं माय गे त उ की कहै छै तिजौरी के चाबी कतऽ रखने छथिन पता नहि छै की कहै छै गहनो जेवर तऽ ओही में छै ने आइ माय जात भक्तम ने हेतै ओहिना तिजोरिये के चाबी खोजै छै मरल रहै छै भगवान नहि मरतै अखनी अखनी माये अथी कतऽ राखने छियै दराज के चाबी जाहिमे ओ लॉकर वाला लॉकर में पैसा राखने रहियै आ माय ओहि दिन जेकर नहिरा से साड़ी देने छलै जड़ी वाला ओ कतऽ राखने छथिन मर जेतै तब था नहि ने पढ़बह माये उ जे छलै ओ गुलाब के जे जगह रजिस्ट्री कर देने छलथिन से उ वापस एलै कि नहि आँय दैया दैया रहने आबै छै कटे आबै मरै छै छै दैया दौआ दौआ पर सुरता छै ई मर्दाना के भोरे पठलियै कागज लाबै नहि लए गेलै ओकरा से भाईजी ने चलाबै साइन नहि करा ले हेलो तखनी से पूछै छी ई सामान कतऽ दैया छै, ई सामान गे। कतऽ छै तऽ उ नहि था छै बाखरन भऽ गेलै तै बेटी पर बड़ सुरता कते छै दूर एली दैया अरे और दैया फोन केने छै दैया फोन केने छै माया कते दूर एली तिजोरी के चाबी कतऽ छै आधा अरे तोहर माय तऽ आधा से फाजिल चल गेलो गे आ पूरे जेतै आँय दैया ओ केहन छै तू कते दैया बाली के कते रहता जगह है? ककरा पास केली से नहि आधा था तोरा रास्ता। मरती बाली दैया दैया बेटी में कते सुरता छै कोठे में दादी चढ़ सिंह मर जेतै हाँ, कहि देथिन आधे रास्ता में रहि जाय ले बुढ़ियो आधा रास्ता पार कर लेलकै। हाँ। हेलो हाँ गेरी नहि मैं नीके छै काम बाबू ओहिना पागल भेल छै लेटो से एबै ने दुई दिन तैयो हेतै हाँ, जीतै चारि दिन के बाद आबै। लिअ राखू ला राखू राखू दैया राखू काटि देलकै काटि देलकै बाबूजी राखि हम फोन करै छै बेटी के केना भेलै केना भेलै नहि मरल छै, नहि एखन आब मरल छै। माय गे तोरो माता लग माय गे चिन्है छी माय चिन्है छी गे अरे जल्दी आ रे आँय? जल्दी आ चिन्है छी गे हम राम खेलन गे कहिया चिन्हबी माय गे नहि कुछो हेतौ तोरा के कुछो मोरो नहि देबौ माय गे माय जतऽ लए जाय पड़तै लए जेबै गे दुनू तोरा प्राणी। तोरा माय गे सगठे लए के जेबौ धरान लए जाय पड़तै हे, हे, कथी करै छियै? रहू ने कथी माय करै औरी छियै? हे, रुकू ने। यै, सुनै नहि छियै? कथी भेलै ये तऽ बेमारी भए रहल छै, देखू ने। अरे अरे राम खेलना अरे की कर छी बंद कर देखू, देखू, देखू। बंद कर मैं मरे छै तू की करे छी छोड़ दियो त हां हटू त आब हम एलिए आब की की करे छी रे मरि जेतौ ओहिसँ पहिले हम छाप लगा लै छियै बुझै नहि छी तू ए सुन तू बुझे छी कुछो अरे हम तोहर भैया छियो न हमरा पर विश्वास छौ कि नहि छौ छै तब छाप लगबै छी ना। कोना लगबै छी विश्वास तू असगरे छाप लगबी आ फाटि लेबी सब तू असगरे नहि, लगा लेबी नहि, दुइटा कागज बनेलियै ने तऽ आधा आधी तऽ बुढ़िया करिये देन आब छापे से नहि लगबै नहि बात छै। छाप ये लगा अरे दे। कनिया के कहीं मुंह चुप कर तो हम भाई से तो नहीं भाई हाँ अगर घर वाली बाजतै तऽ बड़ सुंदर हम बाजलियै तऽ बड़ चूत भए गेलियै। देखै छी जाना हवा गाय रे हवा ये जहाज नहीं झोंकना भैया, छौ से बात नहि छै आब ओ बजै छौ साइड से तऽ ओकरो ने बजऽ पड़तै हम अपने टा खातिर करै छियै तोरा खातिर बेजा सोचलियो कहियो रे तऽ हम कहाँ सोचै छियौ तऽ तू माय से छाप कथी ले लगबै छी कहाँ छाप लगबै छी तऽ ई की करै छी ई की करलकै ई लगा ई की छियै बरे ई की छियै ई ई छ देखियो लगा लेतै कते ना। तेज तऽ छै उ लगा लिया हमरा तऽ से तोरा गप करै छै लहंगरी यौ, एना तऽ ई सटबै छै छाप के ने सुनू, ई हाँ। छाप लगेबै अपनो कागज लए कऽ आउ, बुझलियै? अपनो छाप लगबै छी। हाँ, से तऽ पढ़ल लगा ई पढ़ल छै ने एगो ई पढ़ल छै तू पढ़ल छै ने बुआ रे हाँ। तब तू ई बुद्धि बुद्धि वाला काम तऽ उ कर लगा लिया लगा लगा ने, लिया अपनो सब लगेबै ने। तू लिखा के आनलियै भोर से गेल रहिए कतऽ राख चपूत हमरो लिखेबो एक कागज छाप लगेबो लाउ ने ओहिने सादे पर लगा बाद में रह ने भेटतो तब ना तोरो के छापे लगेबी हाँ भेटलै लाउ ने सादे पर लगा लै छियौ। अरे में लगा ओकरा से हम मुरुखो छियै से तेज छियै ला रे उ अथी लगबै वाला ला उला लगबै वाला ला रे लगाउ। मैं आगे आ ओकरा से नीक से लगाउ। केहन बेमाना छै, माय मरै छै लेकिन छाप लगबै छै गै। हाथ ला। अरे माय गे। अरे हमरा बेर में गइल घोड़ा के बढ़िया छाप लगा दे ना, बाप बाप करे छी। मुँह में कंठा सारू भए गेलो गे। ये लो ये भेल। अरे कम कान जाय जो। अरे रे नहीं मरल छै बुझाइ। मर गेलै रे। नहीं मरले गो बाबू, नहीं मरले यार, नहीं कानी ना बाबू। चुप ना, चुप नहीं। एने सुनू, ओठना कनिया जे हम देह में करा कनी कनिया घटेल कहबो हमहू my छी एक बेर भिड़बै देह में। भीड़ आब इएह सब भीड़ तो लाल कोना। कनिया की करते भीड़ के तोरा रे के दुनू प्राणी भीड़ आगो। बारे बाहरे पर नाटक करै ई छी। कागज कागज में छाप लगाल भए गेल तऽ हम दुनू प्राणी। छोड़ा कते चलाक छै, बड बुझाइ छै छोड़ा। उ घौना पसारै छलै कानै के, बुझलियै ना? ये संता my गे। कनिया रे। ये my. एगे मर जो चढ़ दका गया है, खाना नहीं चाहिए। कहू त ना कतौ छै तिजोरी के चाबी। हम के जिया बात तू के जी मर जो चढ़ जा। बाबू ये एगो अंगना में बड औल झोले छै, ई बीमार छै तहिया से भरि पेट खाय ले नहि पाबै छियै। ये सुन बाबू, ये सुनो न कथी कहै छियै, बुढ़िया मरि जेतै न तऽ एकर दोसर बियाह कर देबै, लवका कनिया एतै, निका निका खाइ लए कनिया देतै। तनिया एतौ कि नहि एतौ बुझलियै, एकरा सटपट हटा, झोल भए गेल छै घर में। निकाह कनिया के तऽ हमरे कमा के खियाबा पड़तै, आ एकर कमाइ तऽ हम कखनी तक खाइ छियै रे बाबू। ए, बुढ़बो के आ, स्वार्थ छै, बाप बड सब कानै बुढ़बा छै। एना बजै छै। दुआ ठीक है, पर- आब देखलियै? मरि गेलै तऽ आब कथी करथिन? कोनो बात नहि, छोड़ि दो। देखियो बाप हमर काने जे दुआटा केहन रहे चंडाल, हम खेलना ओकर कनिया। अहाँ कहले घोड़ा पसारने छी, एना सुनू, टोल में जाके कहि दियौ हमर माय मरि गेलै कहि के, जरबै कथी करऽ पड़तै। चलू। गाछी के काट दे, वो छोड़ा भाग गेलै। हम जतै की, चलू ने कहै छियै ओकरो माय छियै कि ओ छाप लगेने छै, ये ओ छाप। दीदी। हां। हम झंडा में सोंठी में झंडा लटका देलियै। और के काम माय गए। भए गेलै, एते बना देलियै। चलो ओते तऽ करला ने, दिमाग देलका भगवान। चलू ये आब चलू। ओहि डब्बा में आगि देबै मैं ना। नहि घुरबी झंडा में रे। आगि दै छियै आब। अरे चलिए रे। एगे मैं घूर न कनियो एक बेर घुर के जी जो। हसुआ कथी घुरे लगे, चल ना। आ ई ने बुझली बात कहै छै जो। ए ओ ले उठू चल। अरे कपूर जरा भाग चल, अरे भाग चल रे। ना आप जा जियो, ठीके भेलो जे भेलो से। छाप लगा ली रे रे उदमार साहब। अरे कपूर साहब, अरे कपूर जरा साहब। तू चुप बाबू, हम खेलना नहीं बुझना छो जे बापो के छाप चाहिए, अगर घुर के तो छोड़ा तोरो लगा ले, तो अखनी माइये टा से लागल छो। अरे हम छाप नहीं लगबो, एकरा तो लगा लेली, हमने देखलियो। हमरा कल अपने लगबली, आ वो छोड़ा कल आबू कते खचड़ आदमी छै देखे छिन तू। भाईजी। हाँ। My मोरले तऽ हाथे टा से छाप लगिया, बाबू मोरले तऽ टांगो से लगेबै छाप। हाँ वो छाप चाहे कनिया। हाँ, हाँ सोच तू रहे रहते। तू तू परानी पढ़ना छ, नीक बुझ देलो हमरो। तोरन के बुझ बढ़िया करे छी, हम दुआ प्राणी मिल गए थे बात से एकटा पैसा पैसा टका टका जोड़ के। आऊ गो एकटा गप कहबो, हम रम खेलना कर रहियो तोरा हमरा के जन्मा भी है, तू कान हम जा छियो। जोरे ए कथी लए कानै छ तू? ए अरे हमरा कान दे लगो। ए बुढ़वा ए। अरे हमरा कान दे बुढ़िया मेर गेलै। ए आया हम जिंदे छै। ए ए दिमाग खोला दिमाग, हम तऽ जिंदे छियै। अरे सुनो ने कहै छ। की गो? बाप जे की तू बेहोश भए गेल कानैत कानैत। गो बाबू केना ने एना काने। सुना ने, व्यायाम जे पढ़लियै ने हम, हाँ। हम जाचलियै सबटा जमीन हमरे नाम ने रहे, सबटा डीह डाबर जगह जथा के। एगो बाटे पर छाप लगल गो गो। हमरा हाँ देखी न गो बाबू। एना सुना ने, हाँ। छापे ने लगलकै, लेकिन सेवा तऽ हमर ओ नहि केने छै कोइ। हम जाचैत रहियै आ तोरो जाचैत रहियै। देखियौ बुढ़बा हमर की कहै छलऽ, पुतोह तोरा दोसर कए देबै। हम सुनै छलियै सब गप। हाँ गो। कनिया कहै छलऽ ने। हाँ। आ उ छोड़ा। हाँ। आ ई काग जिंदे में जे छाप लगा लेलकै। तोरी बेरी हमरा दे दे कना लकड़ी। नहि कान चुपल, हम तऽ जिंदे छै। हाँ गो। जाचै छलियै सबके। नहि, आब तू करबै जिंदा चलतै, करबै दुनू का फाट नहि हेतै, सब जमीन धन बेटी के देबै। ए बाबू दादी बनि गेलै। अया भूत भूत। कानैत कानैत बेसी पागल। अरे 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 एके दाम मरना से दसनी सब ना। बेटा या पुतहु के लागे कानैत कानैत बाल्टीन भीज गेलै लोर से। रे सब सुनै छलियै गे माय। ऊ कथी ले लगेलियो ने बुझलियै, दुआ भागे जात रहियै विदेश जाके रहे ना, तऽ कहलियै पासपोर्ट बना लेबै ना रे बा, तै लऽ कागज कागज जेमे छाप लगलै से दए दियौ माय के, नहि जेबो विदेश। दए दे रे, दए दे। कुछो लिखो। दए दियौ। दए दे। हमरा तऽ राखि देलियै। बक्सा मे राखि कहियो ने जल्दी तोहरा के फेर मारबै। पहिला कागज जल्दी दे। मारि ना तऽ माटि गार भए गेल छै। ये कोनो से आबै छलियै केकरा के माय गे, आब नहि मरिहा, मरे के हेतौ तऽ कहि कऽ मरिहा। कागज ला, कागज कागज ला। हम दे देलियै माय यै। हम कोनो मरल छलियै? माय कहिया मरबी आब गे? बेटी ला। चल। माय माय नहि जो बेटी लगे माय। गे माय। माय मरना से बेटा पुतहु के चिन्हलियै। माय गे। की ताकै छै? चल ने, बेटी के रजिस्ट्री करबै, चल ने। गे माय। कागज देखा देबै, जमा के कज रोटी हथकड़ी लग। जमा के बान्हि के आनबो। ये ना सुनू ना। भैया। यौ, भैया। आब मगर अब मोती भरि गेलै, की करतौ नहि करतौ, जाल साज में पड़ि गेलै। पेस्तोल लेबै तू भाई, पेस्तोल, मर्डर उठा देबै। यहाँ चलिए। लगौने से बिन छाप लगौने ठीक। ये ना सुनू ना। खाली हमारी रे कल बुआ, के रे अपना आरू नहि जानलियै जे बुढ़िया अनठेनो छै। ए मरियो के जिंदा भए गेलै गो। मरल नहि छलै बुढ़िया, नाटक करने छलै। नाटक साँस नहि चलै छलै, पेट पर हाथ देने। अरे तू जब पहिने एली तऽ कंठ नहि दाबै ल। ये ना सुन, चेक हमरा छूटि गेलै तऽ कर लै छलै। अंतिम में तोरा गेलही ने तऽ तोरा नहि। हम तऽ कहलियै बाप भरि से साफ कऽ देने छै, तो पाछू से लगेलियै छाप। हम की जानलियै ये ना जीते सुनू जे ना, आ माय से माफी ताफी मांगि लै छियै। माफी ने सुनू, माय के कोनो भाई से बढ़िया से पटिया खिया के बीमार पारू, एबरी राप साफ कऽ देबै की रे बुआ? हेतै कुछो आबू- कुछ। आबू उहे उतने मत या माय के अपन मन होते दे के देते, नहीं तो नहीं, छोड़ दियो। उ ओना के ओ नहीं अपना मन से नहीं देत, ओ ओतऽ बेटी ल देतै। माय के सेवा करबै नीक मन से तऽ गैलो नहीं देतै, देतै माय। सेवा करे जे तू सेवा करे। ठीके कहलको भैया। हे ठीके जे कहै छियौ। जे साम दाम दंड भेद कहै छी ने, जे ओहिसँ नहि भेलै से प्रेम से होइ छै, भाव से होइ छै। चल माफ कऽ दे, चल चल। अहाँ जाउ ने लोग। चल ना, माय फ्लोर के। का हमर माय बाप छै, हमही टांग पकड़बै, तू नहि। छोड़ दियौ ओकरा, चल।